रहबै ये। केना रहबी? तऽ होली के दिन में किया ने किछो खरीद के अनली? ये नहीं ना रूसू, ये हम सब किछु खरीद के आनि देबै। नहीं होतै तऽ तोरा कर्जा नहि- भी हम उठा के यहाँ के हम खरीद किछो के ने तू आनि आनि के दै वाला छी, बुझली कि नहि बुझली? हर पबनी तिहार में तोहर इहे लीला रहल छौ, हे नाटक रुकू, रहल छौ। हे रुकू, हे हे लिए होला करै रुकू, छी। चल, गेला कि नहि गेला? रुकू रुकू, किया नहि छथिन? रुकू ना, की कहै छी अहाँके हम? हमरा तू किछो करबी हम सुनबे नहि करबो, कहै छी। हयै हयै। किछु किछु बात, जल्दी बात, किछु। ये जाय के दिन में किया यहाँ भागल जाइ छी? किया नहि जाइए हम? आय। किया नहि जाइए? तोरा होली के दिन में कहने छलियै ने जे खस्सी के मांस आनि ले, किया नहि आनलही तू बता? अरे पाइ कौड़ी जे है नहीं देलकै, काज केलियै ओहो पैसा उधारिये रहि नहि गेलै। देलकौ। अपना बाकी दिन पिए ला तोरा दै छौ ना, हमरा बेर में किछु नहि दै छौ एनाहिते। की करबै अरे, एक दिन लोग जो है तरकारी रोटी खाए, एक दिन लोग नूनो रोटी खाइ है, तऽ फेर अहाँके ई कोन हाँ, बात तऽ भेल? पबनी तिहार में हम नहि खाइ छी नून रोटी, बुझली कि नहि बुझली? हम जाइ छी अपन माय एतऽ, ओते खायब चिकन चीज। फेर देखू, रुकू ना ये। रुकै छी हम। ये जिद नहीं ना करू ये, बाप रे बाप। देखू, अहाँके कहै छी जाइ लए, अहाँ जाउ अपन घर। ये होली सन के दिन में कथी ला घर के सुना क क जाइ छै गे? या रुकू ना। कहै छी ना जाइ लए, या बार बार रास्ता में आबि कऽ रुकू ना रुकू ना केने छी। देखियौ, अहाँ चलि देबै तऽ हम केकरा सहारे रहबै आय? केकरा सारे? घर पर माय है ना, माय के सहारे रहब, जाउ। नहीं, देखियौ, अहाँ बिना हमर संसार अधूरा है। हाँ, एनाहिते अधूरा जे रहतौ। घर में रहै छी ओ घर सुन्ना सुन्ना भऽ जेतै। रुकू ना, होली दिन में नहीं ना रुसू यै। देख, हम कहै छी जाउ रे, चल जो मंगनी में, हमरा रास्ता नहीं कि तू अथी कर। देखियौ देखियौ, हये हये। की बौआ है? के माय, जिद कथी लए केने छी अहाँ? जिद नहि करी तऽ की करी? अहाँके कहै छी घर चल, अहाँ घर किया नहि जाइ छियै? घर हम किया जेबै? हम नहि ने जायब घर, हम जाइ छी अपन माय एतऽ, माय एतऽ रहब, अहाँ जाउ घर जाउ। जे हम तऽ सब की तोरा दैते छियै, होली के दिन में पाइ नहि भेलै। नहि भेलै तऽ तऽ बढ़िआँ। मांस हम कतऽ से खरीद के आनि दियौ? हँ तऽ जाउ, अपन भुजिया रोटी खायब घर पर, हम नहि जायब, नहि जायब तऽ नहि रुक जायब। ना गे, आलुए के छौंका बना ली है आ भात रहतै वएह अथी कोटा वाला। ई कहै नहि छै भात रहतै कोटा वाला। पबनी तिहार साल में एक बेर आबै छै आ कोटा वाला चाउर के हम भात खाओगे ना? हे रुक, हे रुक जो ना। देखू, चल जाओ ना तऽ एथे मरना स्टार्ट कर देब, हम भूल जायब कि अहाँ हमर पति छियै। आइये अहाँ घर वाला के मारबै? और नहि तऽ की? ई जहन कोन कहि रहल तू छी के जाय बात लए तऽ किया नहि जाइ छी अहाँ? ई कोन तू के बात है? यहाँ घर वाला के कथी ले मारबै हम? किया अहाँ नहि के मारब पति अहाँके हम? परमेश्वर छी। तऽ बड़का पति परमेश्वर बनि गेलियै अहाँ। हाँ। कहै नहि छै अभी पति परमेश्वर, आ जखन कहलहुँ जाओ खस्सी के मांस लेने आओ घुमि होली जाओ। में, तखन कहाँ चलिए? घुमि जाउ, गोर लगै छी बिल्कुल अहाँके। नहि, हमरा नहि घूमे के, हम नहि घूमब तऽ नहि घूमब। हे मान जाउ, मान जाउ ना। देखू, कहि रहल छी नहि मानब ना, हम जाइ छटू। ये बउआ के में हमरा नहीं रुके के है, जाओ घर कहलहुँ ना। ये हमर रानिया है, हमर कनिया। हाँ, बजते रहो भरि ये हमरा छोड़ के केना होली में चलल जाइ छियै? नहीं तऽ नहीं जाओ, हिनके नाम बैसल ये रहियै, होली नहि। सन के दिन सुन्ना सुन्ना लगतै। ये रुकू ना। कहै छी नहीं रुकब ना, जाओ अपन घर में, जाय दिया। हे लेहोरा करै छियै हमरा होली में? बोलत हरू रहू नहि हाँ करू। एनाहिते हम जा देखू, देखू, हाँ छोड़ू, जाय दिया। जिद नहीं बन बस। कथी छै? कतला बैसिया? अहाँ बैसू ना। की भेल? अरे बाजू। की दिक्कत है से खोल के कहू, सब समस्या के हम निदान कऽ देबै। तऽ अहाँ तऽ बड़का निदान करै छी, एते दिन से तऽ पार नहि लागल, आब अहाँ से निदान पार लागत यौ? आँय? आइये अखन तक हम अहाँके भरण पूरण केलहुँ हन कि नहि? तऽ बड़ कऽ देलियनि। बताउ तऽ, पबनी तिहार के दिन में नीक नीक लोक साड़ी पहिरे है, नीक से श्रृंगार पटार करे है, अहाँ तऽ सेहो सब खरीद कऽ हमरा नहि दै छी, तऽ हम की तैयार होब? ओ तऽ बिना जे है खरीदले में यहाँ लिपस्टिक लगन छै लोल में। ओ तऽ पुरनका छलै से ने लगेने छियै। कि पुरनका नइका के लगेने आनि के छियै? देलक? के ये आनि हम कऽ ही देलक ना कहै छी। धन से जे यहाँ चहर मार कऽ रहली हन। तऽ? एहि भरि भरि बाँह के चूड़ी पहिरने छी। कते नीक हम सोचने रहूँ कि अपन बहिन के बजेती रहे, माय के बजेती रहे, होली में नीक नीक चीज बनेती रहे, खेती पीती रहे, सब अहाँ शौक में सोहारी कऽ देलहुँ हमर। शौख में सोहारी हम केलियै? नहि। हमरा ई अपने ढोरी ढिल्ला भेल है, कमाइत कमाइत हमरा रग टूटल है। नहि तऽ जेना की लागै करू? कमाइ छै तऽ हम उड़ा दै छियै, तेनाहिते बजै छियै। अहाँ की जाने गेलियै, अहाँ तऽ भरि थरिया खाइ छी आ ओछानि पर रहै छी सुतल, आ हमरा ग्रुप वाला आदमी तबाह करै है, कर्जा वाला आदमी तबाह करै है, माल तऽ जाल उठबै है, किया छियै खेती एते कर्जा? पथारी है। उठा उठा कऽ लोन कर्जा अपने से माथा पर धेने छियै आ भाषण दै छियै। भाषण हम दै छी? नहि तऽ हम हम दै अपने छी। चलते लोन लेलियै? नहि तऽ हमरा देलखिन ने खरीद कऽ लोन, आ नैका नैका सोना गढ़वा देलखिन ने, मंगलसूत्र नैका सोना के दऽ देलखिन खरीद कऽ। ई के देलकौ? तेनाहिते मंगलसूत्र बजै छी। के देलकौ? तऽ ई सोना के देने छियै? तऽ कथी है? कथी ये करै छी अल्हा टल्हा दऽ देने छी खरीद कऽ बजै छी तोरा तऽ एखनो सबूर नहि होल चाहे छै कि ढोलना बना ली हम गर्दन में हाँ यौ, ढोलना हमरा कान उहे में सब झुमका चाही। कंडुल पहिरा ली मंगटीका की? लगा ली सोना के देती रहे तऽ तब ने पहिरती रहे झुमका ई तऽ बाली पहिरने छै कनकी गो जतने रहे घर वाला के ततने छहर महर करी ई नहि कि दोसरा के देखाउस करी दोसरा हौसली पहिरने तऽ हमहूँ हौसली पहिर लेब देखू एते लेक्चर हमरा नहि दियौ भाषण नहि दियौ हमरा जाय दिअ नहीं रहा पर नहीं रहा भलमानसी के काम है तऽ घूम के चलो ई घर हम नहीं होली के जायब। दिन भरला पबनी में हम नहीं जाइ छी उहे जाब खाय लेल आलू के भुजिया घर पर अरे कोई देखे ला अबै है आय घर में की खेबै आ की पीबै से लोक देखे ला नहीं आबे तैयो हमरा नहीं खाय के बुझलिए कि नहीं बुझलिए पबनी साल में एक बेर आबे समझलिए ना तऽ देहारी केलियै हम दू दिना के रोज छलै फोचाइ बाबू नहि देलखुन तऽ हम की करियै कपार फोड़ि लिउ यो तो उ हम सब नहीं होलिये ने दुआरे जानै छी कमा गेल छलियै गेलहुँ कमाइ लेल ताहि दुआरे नहि देलक अहाँके एको गो रुपैआ की करबै चलू आलू नहि के जायब। छौंका बना लेब तऽ आ भात कहै आ जे नहि है छै, छौंका कनी खा देर में लेब। कहब कि मारे के छौका बना लिए उहे खा लिए तऽ की भऽ गेलै ओहिसे हाँ। शरीर अहाँके घटि जायत घटत नहि तऽ की हूँ? जे हमहूँ छियै गरीब बाप के बेटा नून रोटी खा कऽ दिवस कटने छियै एक तऽ आखिर हमर छलियै माय कि नहि बाप छलियै बुड़बक छलक कि अहाँ से बियाह करा देलक जे नून रोटी खाय पड़े है रोज रोज हमरा ई घर में नून हाँ यहाँ के बाबू तलेबर है तऽ छेबे छै। रुपैया पैसा वाला जे खाली मांसे मछली खाइत रहै छै देखबै ने हमेशा। अभी जेबै तऽ खेबै मांस मछली से देखबै अहाँ बुझलियै कि यहाँ नहि? जी परकल हौ हमर हाँ जीवन परकल परकल हौ है। जे लब लब करे बाद दऽ के भगै छै नहिरा तऽ से के जाउ ने छोड़ तऽ कऽ की जाउ ने तऽ की एतऽ जहिया बैसल रहू। माय बाप अहाँ के हाथ धा देलकै ने हमरा हाथ में तहिये से जे है ओकर आशा आब छोड़े के है उहे आ कि गलती घड़ी तऽ घड़ी नैरा केलकै भगै माय बाप उहे गलती तऽ हमर माय बाप केलकै जे अहाँ से हाथ धरवा देलकै देखियौ देखियौ आय अहाँ से नहि धरवावे के चाही ए अहाँ ओहि तऽ लायके सब नहि दिन छियै। अहाँ रहितियै माय के बाप के यहाँ पर रहतियै माय बाप ने कम से कम एते कष्ट तऽ नहि होत रहे खाय लए तऽ एते सोचे नहि पड़त रहे हमरा पहिरे लए तऽ नहि सोचे पड़त बेटी रहे धन पराया हो आइ नहि कल दोसरा घर जाही पड़ै है आ सब दिन आशा तकै छी हम नहिरा के कि हमरा नहिरा के लोग भरि देत पूरि देत खाय ला देत मुर्गा मुर्गी तऽ किया ने कमाइ छै नीक से किया ने दै छै घर में लोन चल। उठबै छियै अपने उड़ा लै छियै ज्यादा झंझ मंझ नहि करू हम टेंशन में आबि जाइ छी ताहि दुआरे कुछो बात अहाँके कहि दै छी चलू हम एना नहि जायब ने कते बेर जाइ कहू? छै कर्जो 2000 रुपया ककरो से मांगि कऽ आ यहाँके मांस खस्सी के आनि देबै हम बुझली आनि देबै हाँ सही में आनि देबै ने हाँ नहि अहाँ झूठ बाजै छी कहलहुँ ने यहाँ क्रिया खा कऽ कहै छी हम अहाँके खस्सी के मांस हाँ। ओहो बढ़िया करल खस्सी के हाँ जे मांस खाय में बड़ नीक लगै है कहीं अगर नहि आनि देबै तब यौ अहाँके कोन भरोसा अहाँ तऽ एनाहिते हमरा ठकैत रहै छी हमेशा ये धोथिया तोरा स्या पर भरोसा नहीं हो गे जहिये हाथ धलियो सब ठीका हम लेलियो तोहरा तऽ बड़का हाँ। ठीका लेलियै ठीका लेतियै रहए तऽ हम रहतियै घर पे कि जतियै नहीं रहा चलू ना मोबाइलो में रिचार्ज करा दे 299 रुपया के ठीके में हाँ हमरा लेकिन डर लागे अहाँ साथे जाय में यौ बे देखी कहीं गे ठकि लेब गे फेर तो हमरा। हमरा संगे नहीं जेबही तऽ केकरा संगे तू जेबही अहाँ संगे धोथिया। हम नहीं जायब ना हम नहिरा जायब अहाँ हम जाके हम कथी करब गन फेर जायब कोन लेल सब कुछ सिंहार पेटार के सब सामान ताम खरीद के देब अहाँके सही मान के देबै ना टोटल चीज देबै मुर्गा खाओ मुर्गी खाओ चाहे गरई मछली खाओ हाँ। सबटा देबै खरीद कऽ हम इहे तऽ चाहते छलियै कि अहाँ जल्दी सुधरि जेबै आ हमरा सब चीज देबै खाय लेल चल पहिरे चल, लेल चल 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 बाप रे बाप एते सुंदर से अहाँके कतऽ मिलतै बताउ तऽ तुरन्ते हमर बात अहाँ बुझि गेलहुँ चलू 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 चल देखलिए सब्सक्राइबर बाबू रूसल कनिया के केना मनायल जाइ है रे इएह बुझियौ से इएह जे भेलै अपना घरके सरकार यदि ई सरकार रुसि जेतै तऽ अहाँके कुर्सी धरामसँ ही गिर जायत जेना हमर गिर गेल रहै लेकिन हम तऽ केहुना सम्हारि लेलियै लेकिन अहूँ सबके कहै छी कि अहूँ जे है अपना अपना बहुके मानदान करियौ नीक जकाँ देखरेख करियौ नहि तऽ एहिना छोड़ि कऽ चलि जेतै आ अहूँ बिलल्ला भऽ जायब।